आइ। हँ, कुटुम एतै आइ की? हँ, ललिया के। ललिया के एतै यौ? हँ, अपन बहिन नहि छोटकी? हँ हँ। ओकरे कुटुम एतै। आइ एतै? हँ। ललिया छै गे? हँ। ललिया, सुनबो नहि करैत रहै। कम सुने यौ भैया, की कहै छौ? की बैठ। कहै? कहलियौ आ आइ जे है से कुटुम आबै वाला है बहुते ठुमन, तऽ हम खोजैत खोजैत थाकि गेलियौ। बियाहो शादी करनाइ तऽ जरूरी रहै ने। मिर्गी जे आबै छलौ, ठीक छौ ने? कखनो आबि सकै छी भैया। ओ तऽ छैहे, लेकिन तैयो अपना कंट्रोलमे रहिहे, जल्दी कि नहि? ठीके छै। ठीक छौ, आबै छै कुटुम। ठीक। एकदम अपना अथीमे काबूमे रहिहे। ठीक। ठीक छौ, ठीक छौ, जो, कुटुम आबै वाला है, तू सब तू चल जो। ओ राजा जी छियै? हाँ हाँ। आउ, आउ। हाँ हाँ। आउ आउ, कमर छियौ। एली। हाँ हाँ हाँ। आउ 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 आउ। आउ, बैठू बैठू। बैसू बैसू बैसू। बैठू। बैसू। बैठू। बैसू। बैठू बैठू, आउ। बैसू। आउ, बैठू बैठू। बैसू भैया अहाँ। हाँ भैया। कनि एकरा नजदीक कऽ लू ने। हाँ भैया। अपना दुनू भाई एहि पर बैसब। अरे, यही पे। भैया। बैसू ने, बैसू ने, अहूँ सब अच्छा। बैसू। रुकू ने, हमर भाई यौ। दुनू अथी भऽ जेतै ने। हाँ। बैसू भैया। हाँ बैसू। भैया। अरे वाह! हाँ हाँ हाँ। और सब कह। आओर सब तऽ एकदम दनादन छै। बाबूजी कहाँ तो? ओ बाबूजी चलि गेल छथिन कनि घूमऽ आर ला। अच्छा। बाहर। हाँ। बुझलियै? ओ। बेटी के शादी है, बाबूजी जाते घूमे। अरे, काज रहै ने। अच्छा। इमरजेंसी काज रहै, ओहिमे गेल छै। चलो, कोनो बात। ठीक छै। हाँ हाँ हाँ। तहन अहाँ सब सही सलामत एलहुँ एकदम ने? सही सलामत रास्तामे एलियै। तऽ कोनो दिक्कत नहि नहीं भेल? नहीं नहीं, कोनो दिक्कत नहीं भेलै। चलू, आराम तहन से तऽ आ ठीके। गेलियै। अब खाली अहाँ लड़की के बुलाओ। एकदम बोला देबै की। लड़की। ललिया छै गो, ललिया। ओ राजा जी। हाँ। अहाँ के बहन कनि कम सुने। नहीं यौ, कनि दूर में घर पड़ै छै ने, आबिते अच्छा। ना हेतै। चलू, ठीक ठीक। आबि गेलै। आ आ, एतऽ बैस बैस, सरिया के बैस भैया, बैस ना। बैठो बैठो। बैस। बैठा भैया। अहाँ सबके जे इच्छा है हाँ। पूछि नाम पता सकै छी। पुछियौ कोनो आब। दिक्कत नहि छै। हाँ हाँ। हाँ। की नाम बोले अहाँ के? लाली कुमारी। लाली कुमारी, नाम तो ठीक है, है ना? पढ़ाई करने छियै? हाँ। कहाँ तक? कख से यार लगत। अच्छा। ओहि समय किनको कमी नहि है। एबीसीडी नहीं आवे अहाँ के? आबै छै की। अच्छा, चलू तब ठीके है। उस समय ठीक है ना भाई? किनको कमी नहि है। खाना बना लै छियै? हाँ, रोटी लेकिन गोल हो जाइ छै। रोटी गोल हुए हैं, चलू ठीक है। हमरा के प्रिया दो, प्रिया दा, प्रिया। काका, एहि पर बैसा। के के रे बौआ? एहि पर बैसा। प्रिया बैठा काका। तू जे बेगर कहले आबि गेल हन हाँ। तऽ कुछो बजिहा ने एतऽ। रे बौआ, हमरा ठीक की हौ। जरूरी होतो, हम बजबो नहीं तऽ कुछ। हमर व्यवस्था सब खराब हो जाए। हम नहीं कुछो बजबो, हम खाली बैठे रहियो। ठीक है, बैठ, देखा देखा। सोचे तो की हल्ला सब होय है। हाँ। ओहे देखे रहियो। अच्छा, बैसा बैसा बैसा। ठीक छौ। बैस। हाँ, तो अहाँ कथी कथी सब बनाबै छी, ठीक से नहीं बतलिए। सब किछो कर लै छियै, भातो पसा लै छियै आ हाँ। रोटियो बना लै छियै, लेकिन रोटी गोल भऽ जाइ छै। अच्छा। रोटी गोले होइ छै ने? हाँ, रोटी तो गोले होय। हाँ, तऽ जा। तब फिर रोटी तो गोल होइबे करे। गोले होइ ना। आ सब्जी बनाबै छियै? हाँ। मीट मछली सब बनाबै छियै? हाँ, बनाबै छियै। बनाबै ना? ओहि समय किनको दिक्कत नहि है। नहीं नहीं, कोई दिक्कत, तब ठीक है। आ गाना उना गाबै छियै कि नहीं? गाना? हाँ। अखन सीखते छियै। तऽ कनको मनको सीखने होबै ना? एको लाइन आबे है गाना के? ना। नहीं आबे है, चलो कोई बात नहीं, अच्छी बात है, नहीं आबे तो तो ओ सब ठीक काम हाँ। नहि ने छै। तब कनी लेन देन के बात हो जाए तो सुनू ना, चार जोड़ा भैंसी चाहिए, मिलते? ए। ए, हो तऽ कम नहि। ओ तऽ बुझियौ हम 12 गो रखने छियै। हाँ, अहाँके तो हमरा चार जोड़ा भैंसी दे दम दियौ। दऽ देब की। आ दूगो गाय भी, जर्सी गाय। ए, ओहो छै की। चलो तब ठीक है। ओहो भऽ जेतै यौ। ठीक है, तऽ दुनू भाई मिल के दऽ देबै। हमर भैया बहुते रुपया कमाए है बाहर में यौ। सुनू ना, तो बैंक में हमर भैया के नाम पे 10 लाख रुपयो भेज देबै। कोनो भारी बात नहीं। नहीं ना है? हम्म। भऽ गेलै तब। देबै। तब रिश्ता फाइनल समझो हमरा सबके एकदम तरफ से। की। एकदम बढ़िया। की अहूँ के ठीके तरफ से छै। कोई दिक्कत नहीं? ना। बाबूजी से अहूँ बात विचार कर लेबै, हम भी घर पे जाके बाबूजी के कह देबै हाँ। कि रिश्ता फाइनल। ठीक हाँ छै? हाँ, एकदम की। ठीक छै ने? ठीक है कोनो। तब हम सब चलू। ठीक छै। चलो। रुकू ना। हाँ। ताइ गे। हाँ। गोर कनी लागि लहो, गोर सब लागि आदमी। लिहिन ने सब सब आदमी आदमी के। के। रानी गोर लागि लिअ। पहिले उम्हर से न लगतिहिन। खुश रहो बेटी, ठीक है। जो लड़के के नसीब से तोरा जे मिर्गी के बीमारी आवे छ से ठीक भ जेतौ। मिर्गी? मिर्गी? ठीक छौ? आहो। मिर्गी बीमारी हो देलकै बुढ़बा हो। की कहलहुँ हो मिर्गी? मिर्गी बीमारी एकरा खराब कऽ देलकै बुढ़बा हो। बीमारी अहाँके बीमारियो है? बीमारियो है मिर्गी के? ना ना। तऽ फिर ई चचा केना कहे? चचा केना बोले बूढ़ चचा? नहीं हो, नहीं हो, ये बात में बीमारी है। दाल में जरूर कुछ काला है। नहीं हो, तब ना। शादी उदी नहीं करेंगे। चलो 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 निकलो। यो। नहीं नहीं नहीं, सुनू ना। नहीं, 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 सुनू ना भाई, सुनू एक मिनट। नहीं, हमर एक मिनट। हमर बड़का भैया है, हमरा अरे एक मिनट भाई सुनू। नहीं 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 नहीं, चलो चलो। यो, ई बुढ़बा के दिमाग। नहीं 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 नहीं, बुढ़वा यो, चल यो। चल चल यो। चल चल चल। तोरा कहि दिन छलियै ना पहिले समझा के के? कि तू अइला त कुछो नहीं बजिया। रे बुआ, चमड़ी के जवान छौ, पिसरि गेल छौ। तोरा नहीं ना आबे के चाही। रे की करियो, कोशिश करियो छलियो रोकेला, पिसरि गेल, अब नहीं बोलबो। ओ बुढ़वा के तो मारा बुढ़वा के, मारा बुढ़वा के, मारा बुढ़वा के, एकदम मार देबे बुढ़वा के। आ सब कुछ बिगाड़ देबे बुढ़वा, बाप रे बाप। आ सब कुछ बिगाड़ देबे बुढ़वा। मार मार आइ के बुढ़वा। बाद जे तू हमरा एला। एतऽ एला एला। तोरा हम खून नीचा कऽ देबऽ। से ऊपर तक रंग देबऽ, बुझला कि ना? भगा बुढ़वा, भगा बुढ़वा, भगा बुढ़वा के। रे बाप रे बाप। की कहै छै दाइ, तऽ कुटुम्ब सब जे है से रिश्ता के खराब कऽ देलको सब कुछ भेल के। जा दो भैया, जहिया हमरा नसीब में बियाह दान लिखल होती तऽ ये हुआ दो। की कोनो न करियै? कोनो बात बा लागिए जाइ छी बीमारी के चक्कर में। कोनो ने कोनो जे है से ई एकटा मिर्गी नहीं उठै छै। दौड़ैत दौड़ैत हम थाकि गेल छियै। ठीक छै। ठीक छै, तू जो दा भैया। की करबा? की करबा हो? बुढ़वा कहाँ से ने कहाँ से उ टपक गेल। बुढ़वा के आइ के बाद कोनो अथी जे करब से नहीं टपे देबा बुढ़वा के। टपे देबै। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी? आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। अरे हाँ, कमेंट करना नहीं भूलबै और बेल आइकन के भी दबा देबै। नमस्कार। हाँ।